ओते चीनी केना धरै छी गा? भौजी, ये भौजी। कहै छी चाय में तऽ भौजी। सुनू ना। कथी कहै छियै? तेल नहीं हबा। नहीं तेल। बाबूजी तेल नहीं छै। दहन ने छौड़ा के लेतै, हमरा कथी कहै तऽ छै? हमरा ला रुपैआ ह तऽ सब चीज हमही आनि दै छियो। हे, तऽ हमरा कथी दै छी? जाउ। अला बात लाओ। झोबा ना हमरा। वो नहीं हो छै निकम्मा तऽ ढुआ रहतो कतौ से तोरा। तोरा तऽ खाली रह जाथी हमरे पकड़ी त बुझियो एक दिन कमाबो केते से बुझियो। अला द। लो। आइ तऽ 100 रुपया में किते तेल होय? आधा लीटर भऽ जेतै। लू ना, जाउ ना जल्दी से। आधा लीटर मात्र? हाँ। सुन ना, 50। हमरा लग कतऽ से जे 50 रुपया दियौ ने तऽ कमा कऽ दियौ। बाबू से मांगि 50 रुपया दियौ ना। नहीं, पहले जाओ तेल लगा गो हम नहीं। बाबू। हाँ। 50 गो रुपया औरो मांगे छो। दो दो, अब काल्हि लिया नहीं, एखन पैसा सठि गेलै। तऽ दहो ना होता। अरे भऽ जेतै काल्हि, फोन नहीं एखन ढोत बानी है। जो ना भऽ जेतै भाई तू। हम ना जब के छोड़ी तो अपने जब। जाओ ना ये। रे जो ना। खाली रोटी हमरे बहुत दो ना होता। 50 रुपया कमीशन लेता था। अरे जो ना, भऽ जेतौ, आरो काम है। आ तू ये दिन में घट जतो ना। फोर लाइव लेबी ने। पहले जाओ, जते होते जो ना। ना तते लगाइयो गो। ये जाओ ना जल्दी से। अब तो 20 रुपया दी ना। नहीं, हाँ तरकारी जोड़े ये घंटा से नौटंकी करी। बाबू 200 रुपया दे रे। अरे जो ना, जो ना, बुझलिए। आ जल्दी से ये तेल लगा। भिखारी सब नहीं तर 100 रुपया दे। ओ कतऽ जाइ छ? आब न खेल न। कथी? एक गोरा के कमी है। है, हम न खेलबो, कहि दै छियो। आ ओहि दिन जे खेलने रह बाकिए छ सधाला। आइ मौका मिलल छ, आब खेल कनिका। आब खेल। की करियो, 100 रुपया देने है तेल लागी कहीं हारि कते जेबै। रुपया छ तोरा लग? है, हमरा ला ना है मार देने तर 100 रुपया देल की बाबू, कहल की तेल लाबे जाय के, तेल लाबे जाय तो छी। ओहि दिन के 350 बाकी है ने? हाँ। 350 बाकी है ने। एक बेर तोर गेम भेलो तऽ हमर जमे पैसा आ छै। कहीं जे हम हारि जायब तब हम ओहन काम न करै छी भाई। तू सब ओहिने ठै फुसला के खेले छै बेईमानी कऽ के। हो आब न, आब न, बर्फी उल्टौंती खेल लै छियै। देख भाई, हम खेले ला तऽ खेली छियौ। आ ई पैसा हमर ना है, हमरा बाबू देल के तेल लाबे के लागी, हमरा घर में तेल ना है। आ मालूम है, सब दिन तू सब बेईमानी करके जीत ले छै। हम बाबू के पैसा चोरा चोरा के अथी करै छी। हमरा तऽ 100 रुपया हो। ला ला, तू थापा। चल ना तऽ खेल ना, ले 100 रुपया। हाँ, तोरा पर तऽ ओहि दिन के 100 300 रुपया ना, हम 50 रुपया। तऽ ठीक है, ओहि दिन के 300 रुपया छिते छल तोरा पर। हाँ। तऽ 50 50 हम ओहिमे से लगा चल। देलियै। ला। ई दान हमर भेलो, 50 रुपया भऽ गेलो। 50 रुपया जीत लेलकै हो। पाओ, हम पिसबो, हम पिसबो। बेईमानी करै छै। ए माता के माता, हमरा बहुते बढ़िया पत्ती दादा। हाँ, जल्दी जल्दी बाँट। ले ले ले। हे भगवान, गोर लगै छियो माता, गोर लगै छियो। जल्दी देख ना एना। आ, रुक ना। हम दिए ही तऽ चुप। जल्दी जल्दी देखा, जल्दी। बेईमान सब नहीं तर करना कली छी से बुझी छी। तेल लाबे नहीं देबा, जल्दी करे ना। ए, भऽ गेलो बुझाय, अपने आर के करने होतो। देखिया, लाबा ना। उल्टाबा ना, कथी छ से? ए, लाबा ना। ए, तोरे हो। भऽ गेलो, इहो राख। राख ले, आरो छ द, आरो रुपया लो न छ। जा जा जा, तेल लगा जा। चल ले, चल, भऽ गेलै। जाइ छियै, एहिके जाइ छियै अपना सब अथी कीन के खाइ लए। चल, भऽ गेलै। आर गुटखा खाइ लए मुँह सब सब आयो कि आब मिलै नहि छलो कोइ बन्दा। चल। रे सारे देना 100 रुपया, बाबू मार दो कर दे। चार से बात में फंसा के 10 10 के ला ले लगा। चार सब। जाइए तेल वाले देवो न कर दी तो केना के घरे जाइए बाबू के दादी कह देबी सार सब सब दिन जीत लिया बेईमान सब कहीं का सार सब करना के जीत ले गया 100 रुपया। ए अरे सार नहीं तो जाना जाना जाए घरे थोड़ा नहीं लोगा कहीं ले अखन तक ले कि जान गेली कत रह गेल तेल लाबो गेली कि पूरा गांव के तेल उठा के लोगी खाए नहीं लोग। हमरा है मालपुर जाए के हमरा भूख लागल है। तेल लेती तब न तरकारी बनैती है उतार के धर देले डहे छली त। हां तू तो कुछ कहबे नहीं कर छ हम त कहै छ कतो रह गेल होता बीच में। ए आबो दे बिगड़ गेला कुछ कहबे नहीं कर। आबो दे ओकरा वाइला कइनते बउआ तेल की भेलो? अरे तेल कहाँ है? पी गेला रास्ते में। माई के माई कोनी है तेल कहाँ है तेल? हां कथि भेला? ये कथि भेला? आ तेल के कतऽ छोड़ देली है? ये कैला कोनी छी अहाँ? ये तेल का अहाँ कैला घौना कर छी घर में आबिते मातर। तेल लावे गेल छली त कथि भेला? तो दुकान पर नहीं गेल। दुकान पर गेल छली त दुकान में तेल नहीं छलै छली त लऽ के केला नहीं अइली है? आबित रहली है। त कथि भेलै? तेल भगली चोरी। ना ई त दुकान पे गेले नहीं होता। चार गो छोरा रहली बैठल सार सब। हां मुंह बांध के चले बैठल कोई को दाली में झोकरी ला। हां न चिल लिया सार के सब चलिया त डिब्बा छी त ई तेल केना गायब भ गेलै ओमे से? उ सब पी लेल तेल। नहीं तेल उझेल के लागल है पन्नी में। गे माई गे माई तेलो के चोरी होई कहूं हमर भ गेला। किया नहीं क्या नहीं गेलिए कतनो कर्म के नहीं है। भूख लागल है बाबू। खाओ ना या क्या नहीं गेली कौन कर्म के आदमी है। तोरा तोर बेटा कत छ? की भेलो? उ 100 रुपया हमरे जरे हार लगा आर ओकरा पे बाकी रह गेल ह दह तू। अरे सर रे सुन न सुन त कथि नहीं हार लगा हा कथि रुपया हमरा सब नहीं हार लगा। ए सार चिली जा के चिली जा कथि के डरे अब कहै छले ना बाबू। चुपचाप 1500 रुपया आरो कथि के पैसा मांगै छो? कहे जुआ खेलल के जुआ है हम के हमरा के कहा जुआ कौन सार का जुआ खेल लिया? रोतुरी में अखिनते हम ताश धनी छी जेबी में अखिनते खेल के जरे जरे पैसा दा पैसा। अरे अपनो बिगड़ जा ओकरो बिगाड़े छी जो जो पैसा नहीं मिलतो अपने लगे खेले कथि हम बिगाड़ लिया। आज दिन से नहीं एबे खेला चला आज दिन से खेल आवे। हां समझा लिया अपना बेटा के। ए बिगड़ा जी तोरे जगह ले ले जो जो सार सब का ना कर ले लिया। बेटा बेईमान है ना। आए दिन से फोर से सुनल एलो ना चमड़ा घिन दे। ए देखो ना हम अपने जब मन से खेले छी त कदी पकड़ के खिला देला ना। नहीं पकड़ के नहीं जाए छोड़ दे ई नहीं बुझल के ना ई जाइत रही। हां नहीं बुझली सुन ले बुझियारी हमर बहिन जाइत रहली बुझली दुकान पकड़ के पैसा उड़े में तो बहुते बढ़िया लगे। गिरिया था दिल की है कल के कितने खेल में ताज तो तोर घर वाली मर जते पढ़ी बा घर वाली के आदमी मर जाए। आ जब मर जाए तो हम कब तो भगे ना बाबू मर जती तो बर्दाश्त कर ले। अरे सारो ध्यान न मारे जुआ ना मैं मार मार दे बाप के कहां की घर देखिए तो मुंह में फंसे भूख लाग गेल बड़ी तेल के कोई छौ तेल लगे त आइबे नहीं त खाना कत से बन ले ना ले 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 तरकारी खोगा दाल 200 रुपया आरो दूसरा कमा के कनी दियो ना जाते फेर ताश खेला।